अब सुंदर गोलिया था तो सिंगाल मांगत है, अपने बाबू थो नाते प्याल मांगत है, आ थुरी थुरी अथिया ता डलवा मांगत है, बौदी ते तुम माते बलवा मांगत है। थाल हम तो तो नित दबली अपना तलाश में दिए तो हम तो हेते हेते पागल भऽ जाल तले। के कंठा सारू नहीं ठीक भेलैया? हाँ, एना जो मुँह जे तकै छै की तजे आनि के दियौ, ई महकी है जेहन मुँह ना कान आ बीच में दोकान, बड़ चसगर चसगर चीज खाइ छै आ दूध देबे बेर में कतऽ चलि जाइ छै? कहै छी तऽ दिक लगै छै तऽ मुँह टेढ़ करै छै आ दूध देबे बेर में खाली फटले दूध दै छी। ए, कथी खाबे? आय ले ले ले, पतंजलि वाला बिस्कुट आनि दियौ। हमर थोना। तू कैला तू हरकबै छी थोना के? कथी भेल दा? रे कथी कहियौ, खाय लगी एते खाय, दूध फाटल दूध देलकू। ओ बाव, तोरा दिमाग नहीं हाँ? उ नीक दूध दै है, अपना धले माय के तालन था दूध फती। ए, चुप, माय के कारण से पड़ी छै। बड़ बढ़िया से बर्तन साफ कर के रहली दूध है ने, ई दूधे दै छु फटौन। तू हमर बात तक तो तैयो बुझी था। तू कथी लागी अइले है ये कह? बाबू, हाँ बाबू। कह न, सुनै छी रे। हमला आब तेना ने तेना होई ह। केना होई हो? खौसी भऽ गेल हो? तऽ चल दवाई दोकान में खौसी के दवाई कीन दै छियौ। ओ थौथी नहीं भेल है, तू तो हमर बात नहीं बुझत तली। आब तोहर बेटा दवान भऽ गेल, बात बुझल बाव। जोरे दाँत बबै छै, जुआन भऽ गेल छै। आँय, बोले के तऽ ढंगे ना हो तऽ जुआन केना भऽ गेल छै? बुद्धि रहै छै तकरा कहै छै जुआन। तोरा हौ कनिको बुद्धि? जुआन भऽ गेल छै। तो हमरा तेना होई लिथल रे। पढ़े लिखे के बात दोसर है, मास्टर साहब सिखाबै छी तऽ तू लिखे छै ना। अपना मन से बुद्धि पुरो, अपना मन से कोनो चीज आर्जन करे के सीख, तब ना जुआन भऽ गेलै। घर परिवार के बारे में सोच, हमरा बारे में सोच, मतारी के बारे में सोच, तू अपना बारे में सोच, तब ना जुआन कि कहला से जुआन। तो तू तो अपने बारे में अपने थोती था ना। अच्छा, हम अपने बारे में हम सोचे छी कि तोरा बारे में सोचे छियो? तोहर फर्ज हो ना बाप के बारे में सोचे के, सब दिन हम तोरे बारे में सोचते रह जाब रे। तू हमला पर थिथियाई था, हमला बियाह तलो ते मानियो। देखी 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 छोरा के, अरे एके टमाटर में मुंह लाल कर देबो जे मनु जे। तोरा ई बात के सिखा देलको? हमर माँ तल कल के हमर बियाह भ गेलै, तू तो यहाँ तलबे। मास्टर सिखाबे जाओ। तो? मास्टर के फोन करके बेइज्जती करिए, इहे पढ़ाबे जो मास्टर तोरा। ते ते तुरंत तो हैला। हाँ, वही दुआरे जे बात कहत। सुन बेटा, अभी तू पढ़ ले लिख ले, बढ़िया से बुधियार भ जेतो, शादी बियाह भागल जाइ छी रे, करिए ना शादी बियाह। हम चाहे छी कि हमर बेट देखी लेलटा छै। हाँ। लोग ओहिनाते कहै छै तोरा लेलटा। पढ़ लिख के लोग के देखा दे कि हम लेलटा न छी, हमरा बुद्धि है, तऽ बियाह शादी कर देबो ने। लड़की वाला तऽ दूरा पर बराती लगे अपने आतो। लेकिन बाबू धुंधल से पल दिया रे बेटा। अरे पढ़ लिख लेबे तऽ अपने मने सुंदर जोरे लब बियाह भऽ जेतौ तोरा, सुंदर कनिया जोरे तोरो से बेसी सुंदर जोरे बियाह भऽ हमला जेतौ। तलाश में बहुत थुंडा थुंडा। ए, भाग ले गिरा क्लास में सुंदर सुंदर रे, आजा बाजा के साथ बियाह करब। एगो बेटा जे हमरा शौक है ने बराती से हम बियाह करब साइज वाइज के। जो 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 खाना वाना खा के तू पहले स्कूल के अथी कर जो ढालेल, नहीं तर जे है मन में अब ये से है बजिया। पढ़ब लिखब दूगो निक बुद्धि सीखब से तऽ बुद्धिए ना है तऽ ई करब ऊ करब बियाह करब ससुरा। नहीं तऽ आ तू कथी लागी मुँह लड़केने छै? कि खैबे कि तोरो बियाह कऽ दियौ? सार नहीं तऽ तोरा से तऽ मुँह लगनाइ बेकार है रे। सही बात कहै छियौ, हमरा बेटो से कम बुद्धि हौ तोरा। एने रह चोप चोप बाबा छै ई तकरा तऽ एके ढाई में हम चारि नाल चित कऽ देब हम, चिल्ला ना हमरा सार। नहीं तऽ वजन खसुआ कोम्हर गेल है, नहीं गेल है न बाड़ी में देखै छी आ ने कतौ घर लगा देले है, न भनसा भात कैले है। हम कथी खैया? भूख लागल हन ढकिया के हमरा। ओना तऽ ब्यूटी पार्लर में एते लेट भऽ गेल, एकटा भौकी गेलै बनाबऽ, मुँह मुँह कान रंग देलक बढ़िया से, से तऽ सुंदर लगै छै देखऽ में। धोछियाबा अतै तऽ आइ देबी हम सीधे होलिया के। आइ कनि आबू घरे। माय दे, माय दे। कथी रे? बाप बाप के चिचियाइ छै। कहलियै तथी भात खायब। ए, भात खैबे? हाँ। ये ना कर ना, हमर मूड़ी खो ना राक्षस से। माय दे, अथनी हम पहिले आ बेसी माय माय हमरा नहीं कर, नहीं तो एके फाट दे, ये 3 इंच के धसा देब तोरा हम। हम कहाँ तथी कहलियै अथनी? कहाँ का दो? जो ना खो ना, बापू बना के दे ना अब तोरा खाइए। तऽ तू नहीं बनेलियै थे? हाँ की नौकर कैला ले छियै घर में, एक तो सौतीन मार के काट गेलो आ हमरा में धो देलो एक का के की जीव लागी जल्दी माय हमला माय तो याद नहीं दिलो ए बरियाद मु अभी तो मैं के लाने जा छे करीबा धानिया में के लाने चले छे भाग भाग ऐसा भाग ऐसा गधा टाके भाग गेल है आ खाइब कहाँ तू तो पुतला लाबा भगले भगले कहीं भगले भाग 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 हमरा घर में से भाग चल। पढ़ाई लिखाई के चल वो मत पढ़ पढ़ाई है भाई तो पलते नहीं हम बलता आदमी नहीं बनबाए हाँ हाँ बड़का आदमी के लाने बनबे मत तारू बढ़ के आदमी बन निकल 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 ले निकल ले निकल ले बेसी जे हमरा माय माय करबे ना त इहे ना छोड़बो देखी दे छोड़ने अखने ढिपा के देखी रोल पर ही कर निकल ले निकल ले एना निकलबे निकलबे कि निकलबे तो चल उठ उठ ततरा डोले मत बैठाइला केकरा घरे नहीं जे ये मतार के जे जरोइने हां ओइ जे जो आ सब मांगे खाइ ओइ जे मांगे खाइ लागी नहीं माय आ हमरा देहरी पर जे कुत्ता लेखा कनबे ने त देखै छियै छोड़िए सीधे दाग देबो मुंह पर से कहि देलियो माय माय रे सती भैया ना गोया टेंशन गइल गांव चल एलै घर चल एलै कोई देखते कथी कहते पहिले हम बैसते बैसते बैस चुप न के चुप न बौआ देखी हम मामा छी न हम तोरा माया करै छी न कह न तू हमरा कथी कहे चाहे छले कह नहीं कह ओना कहने छी नहीं निक हम ओतऽ रहै छलियै तऽ तू कहियो नहि अबै छला कहियो काल अबै छला ओ हमे देख लै छला चलि अबै छला चाची हमरा कते मारे पीटे छली हाँ आ गे तोहर चाची तोरा मारे छलौ आ तू हमरा एको बेर नहीं कहले तोरा हम केना के गति कहितियो तभी कुछो कह दितियो आ चाची के था होती तो हमरा ओहिसँ बेसी मारते बाद में ओहि डर से कहियो कुछो नहीं कहलियो ए से बात है ना अच्छा ठीक है अब तू हमरा ओहिठाम अइले ना अब कोनो चीज के टेंशन नहीं ले घरे रह तू आ कोनो बात के नहीं मामा हाँ। हमरा तो ओतऽ नहीं राख तू हमरा रखबा तो मामी तोरो बात कहीं नहीं कहतो हम चल जाब हम कतो रहब मर कट जाब कुछो भीख मांग के खाए लेकिन हमरा तू ओतऽ नहीं राख गे भगिनी के ओहन बात कैला तू बजै छै कहता एगो मामा छियो हम आ तब तोरा ई तोहर मामी तोरा दशा करतौ कि ओकरा तऽ हम छिलको या सोई के ढोलक बना के हमरा बचबै हम आ तू ओहन बात हमरा कोई दुगो बात कहे त हमरा नहीं निमन लगी हम अपन कतो मांगे चांग के खाए लेकिन हम केकरो बात नहीं बर्दाश्त करब गे बौआ गे कमाए वाला हम छी ना आय आ मामी अगर कहीं जे दूगो बाते तोरा कही देलको तो अपन एक कान देने सुनिहे एक कान देने निकाल दिहे मन में कोनो रोक दोख नहीं रखिए गे तोरा लत्ता कपड़ा चाही कि खाए पिए लागी कोनो सामान चाही जे चीज चाही से जोड़ के हम देबो तोहर मामी तो नहीं देतो हम देबू ने ओहि दुआरे कोनो चीज के दिमाग में नहीं कुछो रखी है आ मामी जे कोनो बात कहतो तो चुप्पे चापा के हमरा कह दिहे बुझले तो हम मामी के समझा देबे केना नहीं कहे लागी नहीं मामा तू हमरा चलते मामी से केला झगड़ा करबा उ दूगो बजते तू दूगो बजबा ओहि में झगड़ा होते लोग कहते कि हमरे लगे झगड़ा होई हम चल जाब कतौ गे बौआ सुन तोरा हम कथी कहै छी तोरा हम अनाथ छियै ने अनाथ के फीलिंग नहीं होइ देबो कैला कि हम मामा छियौ बाप दाखिल छियौ तोरा जे चीज करऽ पड़तै पढ़ाबै लिखाबै पड़तै बियाह शादी करऽ पड़तै जे करऽ पड़तै ओहि लागी हम तैयार छी बुझलही कि नहीं एक रत्ती तो अपना मन में ई फीलिंग नहीं रखिए कि हमरा ई दुनिया में कोई नहीं है बाप माय नहीं है फलना नहीं है चिन्ना नहीं है कोई नहीं है तो हम छियो हमरा बुझ तू बाप बुझलही ओहि दुआरे तू टेंशन नहीं कर तू घरे जो आ हम अबै छी खेत लग से बुझलही मामी हमरा कुछो नहीं कहते ना नहीं कुछो कहती तू जो नहीं कुछो कहती जो हम अइली रूपचंद बेटा रे रूपचंद रे आइए सुति रहल छै तू कैला घर दुआर नहीं छै तू आइए सुति रहल छै कते नींद में सुति रहल छै रूपचंद कथी भेलौ कैला कानै छै रूपचंद रे कैला कानै छै कथी भेलौ माय मारलक तोरा तोरा केला मारलक हुआ तालिया देता बात भाई ना तैला ए बराता तू चनरपुर वाली हे निकलू तब घर से बाहर कते नींद में सुति रहल छै रूपचान अरे बा कथी भेलौ केला कानै छै रूपचान बे केला कानै छै कथी भेलौ my मारला ना माय मारलक तोरा तोरा केला मारलक हुआ तालिया देता बात भाई ना तैला ए ए बराता तू चनरपुर वाली हे निकलू तब घर से बाहर ये निकलू ना घर से बाहर कद लगी एकरा मार लिया कैला नहीं मारी से अरे बा कैला कथी कैला के जे हम मार देलिए पूछू ना कथी कैला के से कथी कैले बेटा रे हम तो तूने तलिया मैं थले बैठल हम तो तलिया थाला दे तैला पिट पिटा देला ना तो हमल तलिया दी तो हमल मूली तो आइए धिया पुता आदमी है भूख लाग गेलै अले पढ़ के त खाला मंगती त मारि देबै अहाँ ओकर मरलावा मतार के नो चुप रह। चुप यहाँ कहि दै छी यहाँ हूं के कहि दै छी मतारी मतारी बने जाओ अहाँ कत लगी आयल छी घर में कैला उहे काम कर तो कौन काम कर लगी ये छोट एकर मतारी मर गेल त आयल छी आइ अहाँ ओकरा मारै छी पीटी छी कैला लगा आइले हम जो आइलू मांग जे हमरा लगा चल हम बैठल छे तू चुप रह तू चुप रह तू चुप देखी तो केना कहनी छै बोकाजी बा के कहनी छै एक दिन अहाँ अहाँ के त माया केना लागत अहाँ के त अपन चलवाले ने ते दुआरे ने माया लगे हमरा शौक नहीं लागल है बेटा कह लागी से बुझ रहा आ कैला हम माया दे लागती से तोरा एना के हम कहने छलियो जे खाना बना के रखिए हम ब्यूटी पार्लर जाइ छी त कैला नहीं बना के रख लेगा अब हम जीती हाथ झरकाबे ओकरे लागी वो बिसरा गेली हम ते दुआरे ने खाना बनावे सकलिए त खिया बेटा के उहे करे जी हाउ ए भऽ गेलै बहुते भऽ गेलै खाना बनाओ आ ई छोरा के दियौ खाय लागी ए एकरा हम खाना बना के दी खाय लागी जहर कहो ना जहर पिया दे। अच्छा ज्यादा नहीं बोल कहि दै छियौ जते सहज तते तू माथा पर चढ़ै छियै नहीं सर नहीं आ सर कहि दै छी मौगी मुंह तोड़ देबो हम कनि तोड़ दे। देखबी तो देखा। तू खाना बना के देबी कि देखा नहीं ना, देखबी देखा, तो देखा ना तो। ये बाप के बेटा छे तो। कहि दै छियौ ज्यादा नहीं बोल आ तहु ज्यादा तू केले नहीं बोल। पकड़ी जा हमरा रे तू झगड़ा नहीं करल ना बाबू झगड़ा नहीं करी बहस गेल है जो नहीं जैसे जे जे मानो तू से से कर जे छोरा पे कर ले तो तोरा गए अब ये देखी ये बचा देल कौआ जो न तोरा बचा देलकौ नहीं तो हमरो हाथ उठा में देरी नहीं लगतौ जो। से कह देलियो चल जो बेवकूफ नहीं तर बड़ हमरा चढ़ के पजने हब दुन्नु दुन्नु बाप बेटा एकदम कोन दशा लगा के धऽ देबो जे तू ही सब जानबे चल ना खाली के दमकल लग गई है दमकल लगे खेत उत खुश रह कतऽ गेल छला अपन दमकल खराब भऽ गेल है ओकरे कह गेल छलै कि बना दिया है तो वो अभी तक आयल नहीं दमकल ठीक करे लागी ए से बात है मामा तला न हम जाइ छियै स्कूल तू ठीक करा लिहा ए पढ़े जाइ छा जाइ छा तऽ जा नीक से पढ़िया लिखिया आ कोनो बात के टेंशन नहीं लिहा कैला के मास्टर साहब से हम बात कऽ लेने छियै अनाथ के न परीक्षा फीस लगतै न कोनो फॉर्म भराए लगतै कोनो चीज नहीं लगतै एकदम फ्री सुविधा है फ्री सुविधा है मतलब हमरा कोनो चीज के पैसा नहीं लेते नहीं कोनो चीज के पैसे तो, तो टेंशन दिमाग में बकबे नहीं करिया कोनो चीज में खर्चा नहीं तऽ आरो निमन भेलै तोहर पैसो बचि जेतौ नहीं तऽ मामी बेकार के कथी के एकरा पर लुटबै है तऽ ओहिसँ तऽ निमने भेलै ने हाँ आ एकटा बात तोरा कह के छल भगिनी कोन बात मामा कह न बात ये है भगिनी कि आइ काल्हि के समय खराब है समय से काल बुझबे कर छी केहन है हाँ से तो दुनिया बहुते खराब है केकरो पर भरोसा करे लायक दुनिया नहीं है आ बेटी चाटी के ओहनो लोक नहीं पढ़बे चाहत रहे छै बुझलही कि नहीं आ हम तोरा पढ़बै छियो तू जे है स्कूल पढ़े तो एकदम निमन से पढ़िया हमर कहे के मतलब ई छलो कि कोनो लड़का उड़का पर ध्यान नहीं दिहा चाहे कोनो लड़का कोनो बात हौ कहतो मामा तू ना तू बेकार के बात के टेंशन लै छा हमरा ओहि सब में कनिको दिलचस्पी नहीं है हमरा ओहि सब से बहुते कोस दूर छी हम ओतौ रहै छलियै ना चाचियो ला तो ओकर एते दुनिया जहान के काम करै छलियै लेकिन हम पढ़ा पढ़बे करै छलियै टाइम निकालि कऽ हाँ हमरा इहे अपेक्षा हो तोरा से बुझलही कि नहीं हम मन दिल लगा के बस पढ़बै हमरा एन्नी ओन्नी में ध्यान नहीं रहैया हाँ आ नहीं तो देखी छौ तोहर मामी केहन ह आँय सीधे बाबा उठा दै छै एके बेर एके रत्ती में हमरा बेइज्जती करऽ लगती ओहिसे बढ़िया हम ओहि सब पर ध्याने नहीं देबै हाँ ओ चीज सब पर ध्यान हम दे जाइ छियै हमरा लेट हाँ, होइया अभी जा हमहूँ जाइ छी कनि ओकरा देखे केना की हइ से रुपचन ले बेटा बेटा हमर माय। तोरे कहै छियौ, एमहर सुन। हाँ माय। कथी करै छियै? बकरी के पानी पिया देबै, देखै छी केना भेमिया है। ए सुन न, कथी कहै छियौ? कथी? तू अपना बाप के नहीं पकड़ती तऽ हम तऽ मारि खा लेते। गे माय गे, तोरा दुनू के झगड़ा हम देख सकब से कहता। तोर संतान नहीं, लेकिन माने तो छी हम अपना माइयों से बेसी तोरा। सुन न, हम कथी कहै छियौ? कथी? तू एना कर, बकरी के पानि पिया देलही। हाँ। ओ घर में नहीं कपड़ा, कनी जत बेटा डोल में बोर दीही। बोर देबे, लेकिन माय तोरा हम गोर लाग के कहै छियौ, तू हमरा गलत नहीं बनाबिहे कहियो, आ बाबुओ के कनको बात नहीं कही के। हम कुछो नहीं कहबो, ओहने कभी काल हमरो पीत लहर जाए ना, ओना हम दिल के बुरा नहीं छी, ओना बुरा छियौ, कह के खाए लागी देबे कर छियै, सब करबे करै छियौ। हाँ। कहियो काल ओहने दिमाग पर पीत लहर जाए ना, तो उहे झरा जाए तोरा सब। कते नीक हमर माय। कते नीक है हमर बेटा। जत बेटा कनी धाधै ना। जाइ छी, जाइ छी। हाँ, देखै छी रौद है। एहन ते तू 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 टेंशन नहीं ले, हम छी ना। हाँ। तोरा कोनो काम काज करऽ पड़ो ना, हमरा हमरा स्कूल छोड़ऽ पड़तै, हम छोड़ देबै, लेकिन हाँ। काम काज हम घर के कऽ लेब। उहे हम चाहैत रहै छियै जे केना रूपचन हमरे लग घुरियतै, हमरे जोरे बातचीत करतै, लेकिन तू तऽ भागैत रहै छै स्कूल। तऽ जो बेटा जो। गे माय, तू हमर सुनरी माय छियै, तऽ तोरा छोड़ के हम कतऽ जायब? आँय? हाँ, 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 जो। जाइ छी ले। रे करहिया, कनिका मीठ बोली की बोलि लियो, तू तऽ आगा पछा नेंगराइ छै। कोढ़ीवा तोरे चलते, तोरे चलते आइ हम माय नहि बनल छियै। जहिया तहिया तो हम मर्दबा रहियो, तोरे आगा पीछा करी, कितना कुछो कहै छी लेकिन तोरे मानी हो। उ सोचही जे हमरा बेटा भऽ गेल तऽ हमरा जरूरिये न है, लेकिन एहन न पेरनाइ तोरा पेरबू ना जे उ दिन तू याद करबे जे कोन माय से हमरा फेला पड़ल है। अरे बा, एको दिन न साग खैलिए, साग में लागि गेलै कीड़ा। कहैत रहली कि बाजारे बाजारे तोड़ के जे है से 150 200 रुपया के साग बेचलब, अपनो घर में कुछ चलते। ई तऽ पूरे कीड़ा खा रहल है, एकरा कोन उपाय करी हम? बुझाइ एहिमे दवाई कनी मनी छीटऽ पड़तै, दवाई छिटबै। बाबू। हाँ। अतः आबो न। अरे बा, कथी भेलौ बा? रुपचन कथी भेलौ? बोले ना। आइ हमला माय बेटा तो हलती है। बेटा कहल कुआ? हाँ, तती देखला दाल आल फूल, दाल आल तते फूलल बेटा बोल छियै तब दइ देले। आ तब तो हलते तथी ते बेटा लो दे तनी तपड़ा झाली धल ने जे उ जा त छीट दइ, त हम छीट देलियै। ए तोरा किनका माया प्रेम क देलकू आ तोरा से कपड़ो खिंचा लेलकू? तपला तपला हम अपने मन से खींच देलियै, माय ते तपला तोलो हम अपनो। बेटा रे, एक बात कहियो, वास्तव में तू कुछो न बुझै छी। तोहर मतारी तोरा जोरे षड्यंत्र करै छौ, ओकरा हमरा से बेसी कोई न चिन्हत होतै। तोरा कपड़ा खिंचबलकू हो ना, आ तोरा मीठ मीठ बोली बोललकू, तो तोरा बुझल कि हमर अपन माय है। रे तोहर अपन माय तो कहियो बनि न सकी, सतबा है तो सतबे रहतौ। तथी था बल था बाऊ, ये तो अते दिन के बाद हमरा माय प्यार तेल के लगा, आ तो में तू तो ई एहन वन बात थतवा माय ते तथी भाले, उहो तो माइये है ना। रे बेटा रे, हम बुझै छियौ ई बात, तू बुझै छी, लेकिन इहे बात तोहर मतारी न बुझै छौ। हम कहै छी ने, ओकरा मन में जरूर कोनो बात चलित होती बेटा, ताहि दुआरे तोरा जोरे एते प्रेम से बात कलकू। आई थले ते बेटा ले तू नहीं रहते तो बोलू बाप तो हमरा मार देत, तो थे थप तो थले तो रुपचा चल लागल थले। एगो बात कहियो बेटा? कथिए? हमर बात मानबे? तहन न तैला न मान भाव। तू कहैत रहले है शादी करब, बेटा शादी तू करबे? शादी? हाँ। करबे? हाँ, लेकिन सुंदर था बेटा, हम बड़ सुंदर लड़की खोज के शादी कर देबो। तू जे शादी कर लेबे ना तो हम उधार भऽ जायब, बुझली? तोरा माय के जे हम वचन देने छी से हम पूरा कर लेब। तू शादी विवाह कऽ के अपन घर बसा ले, हमरा किछुओ भऽ जेतै तऽ हमरा तऽ फर्क नहि पड़त, तोरे चिंता तेला तेला सताबै। कहबे ना तू तू ला बैठा, तोरा जे तू तो भऽ जेतौ तऽ हम एहि मुँह लऽ तऽ ततला हम तऽ चितब। आ तू अपन जे घर बसा लेबे ना बेटा, तऽ हम एकदम खुशी खुशी रहब। आब हमरा ओकरा पर विश्वास नहि यऽ, ओ वास्तवमे डाइन है, ओ बात हम बुझै छियै। तऽ एना तोला ना तब तोरा जेहन बिताल हम हमरा थादी तलबा तऽ हम तल लतियाल छी। तऽ एना कर बेटा, तू अभी घरे जो। हाँ। आ हम तकर बाद लड़की के पता उता लगबै छै, सुंदर लड़की जहिया मिलतै तहिये तोरा हम शादी करब। लेकिन हम करब। हमरो मन है कि हमर बेटा के शादी बियाह भ जाए। तब हम अपना माइयो तो नतियेबै। हाँ जो सबके नचैहे तू, जो बेटा जो। केहन ई छौड़ा सूद है, किछियो न बुझै छै। अभियो ओकरा महतारी कहै छै आ कनिका की हँसि लेलकी बोलि लेलकी, छौड़ाके खुशीके ठेकाना नहि। जो गे पपियाही, एकरा जकाँ तोरा बेटा नहि मिलतौ, जो। देखी तऽ कनिका ही रारी खर जे माथा पर उठा के लऽ जिए आ मर्दवा कत्ता दिन से घोसी है बाड़ी में है, रारी के खर से लऽ के नहीं अभी, लऽ के नहीं अभी। अब अकेले में केना उठा के जइयै? हे रे बा, आइए छी, सुनू ने एगो बात कहै छी, एम्हर आउ ने। कथी लगी, कथी भेल से? अहीं तऽ कहली जे घर लऽ आबऽ लागी तऽ उहे लिए आयल छियै। अच्छा ओ बात छोड़ू, हम जे कहै छी से कनिका नीक से बुझू। कहलियै कथी जे रूपचंद के लड़की खोजि के शादी विवाह कऽ दियौ। हमरा बड़ मन खुशी है जे घर में पुतोहु आबे आ अहूँ आराम से रही आ हमहूँ आराम से रही। ए बियाह करबै? हाँ। तऽ सुनू ने, ओहि के टेंशन अहाँ नहीं लू, बियाह शादी करऽ वाला जिम्मा अहाँ हमरा दऽ दू आ देखियौ केहन पुतोहु लऽ कऽ हम अबै छी। अहाँ बुते नहीं होत, हम अपन पुतोहु हम अपना पसंद के करब। ये हमहूँ उहे तऽ कहै छी। जरूरी ना है। ये सुनू ना, हमर दीदी ना हब, हाँ। ओकरे गांव में एक नंबर के लड़की है, पूरा संस्कार। बट देखने छी तोरा दीदी के, जेना तोरा दीदी के मुंह होतौ तेने ओहि लड़की के मुंह होते। हम हम नहीं, हमें आहा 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 ढुकरा, हम हम नहीं, नहीं। हम लड़की के फोटो दिखा दै छियै, हमरा में भेजने हमर दीदी। देखू, देखी कनिका। अहाँ नहीं हो अभी वो लड़की देख ले। हाँ लाउ ना, देखै छी हम। देखियौ देखियौ कते सुंदर है। बक धरी धर, ये हमरा बेटा के तरबो लायक है वो लड़की। आ ये गोर नहीं है, नहीं, मुंह में कोनो कथी एंगल से ई लड़की हमरा घर के पुतोहु नहीं बनती त नहीं बनती। कथी खराबी है में से कहो आ एकरा कथी अब गुण है कहता, एको गो नीचा से ऊपरी देखी त। गे my गे जो my. हमर बेटा ते डेरा के पागल भ जतै। हम बियाह करबी त हमें अपना पसंद से बियाह करबी। ये ई है ना हल्का दांत ऊंच है, ये खराब भ गेलै। चुप, उहे त सबसे बड़का गलती है जे ओकरा दांत है, एहि दुआरे उ लड़की हमरा पसंद न है। हम नहीं करबे, हम करब त हम अपना पसंद से करब, अपना देख सुख हम अपना बेटा के बियाह करब, बुझलियै ना? कहाँ धुनी करहीबा कहाँ के, जब भी तभी अपने जीत चलते तो ठीक है, तो अपना पसंद से बियाह कर ना, केना गुंजाइश छुआ देबो हम मोगी के, जेना बेटा के दशा कर छी ओकरो नहीं दशा क के बिलगा देते, फिर हमरो नाम छनरपुर वाली ने। अरे बा भगिनी पढ़ै छ? हाँ मामा। ए हमरा तो बड़ा खुशी लागल, लेकिन एकटा बात कहा त, हाँ। स्कूल जो जाइ छौ पढ़े तो कोनो दिक्कत सिक्कत त नहीं ने होइ छ? नहीं मामा, हमरा कोनो दिक्कत नहीं होई है। हमरा क्लास के ना हमर साथियो सब बहुते निमन निमन है, ओतऽ के छोरी सब हमरा बहुते निमन साथी बनल है। ए साथियो बना लेलही तो? हाँ से है, लड़किए सबके साथी बनै है, लड़का सबके नहीं बनै है। नहीं मामा, हम लड़का सब लग बैठबो नहीं करै छी, तो हम बजेबे केना क? हम सब ना लड़की सब एक साइड रहै छी बैठल आ लड़का सब एक साइड। देखे देख कते नीक हमर भगिनी है, कते बुधियार है। सुन भगिनी, एगो बात छल कहे के। हाँ, कह ना। आइ जे तू पढ़ै छी लिखै छी तो हमर मन तो ओनाहितो गदगद है। आगे भगिनी, आगे तू पढ़े में कहाँ बड़ टैलेंट छी। हाँ मामा, हम पढ़े के अलावा नहीं कुछो पर ध्याने नहीं दै छी। क्लासो में टिफिन होय है तो सब छोरी खेलैत रहे, लेकिन हम पढ़ैत रहै छी। हाँ भन्ने पढ़ैत रहै छै। कैला ई बात कहली व, हमरा मास्टर साहब कहैत रहे कि अहाँ के भगिनी पढ़े में एकदम चंसगर हवे, बुझलै? तो हमरा मन और खुश भ गेल। जहने सर कहल कि हम कहली कि नहीं उ छोरी पढ़े लिखे वाली है। ककरो जरे बेसी बातबो नहीं करै छी, अपने में रहै छी बिजी। हाँ आ तू पढ़ लिख के जे बड़का आदमी बन जेबे, इंजीनियर डॉक्टर कुछो बन जेबे, ते गांव के समाज कथी कहते? देखी मामा भ के पढ़ा दिखा देलकी, नहीं कहते? तोरे नाम चलतो, हम तोहर नाम को जे डूबऽ नहीं देबो, आरो ऊपरिये करबो। हाँ भगिनी, हमरा इहे ललसा हवे, तू जे पढ़ लिख लेबे तो तोरा निमन घर में ब्याह शादी क देबो, नीक लड़का खोज के ब्याह क देबो, बुझलही कि ने? आ हमरो मन बड़ खुश भ जेत, हमरो बुझाइत कि हम गंगा नहा लेली। मामा तू खाली ब्याह शादी के बात पर केना चलि अबै छा? अभी हम पढ़बै लिखबै कुछो बनबै तब ने बियाह शादी के बारे में सोचबै। हाँ गे भगिनी, गे अभी ओहने मजाक में कहि देली वा, आ तू ओते सीरियस केला भ गेले? कहता कि हम ई सोचै छियै कि जे पढ़ि लिख लेबै तऽ काल्हि भेने नीक घर बर कऽ देबो, से कहलियो। अखन ओहि बात सबके छोड़ि देबो, ओनाहिते एकटा मजाक रूप से कहली वा। तो होते जा, तू खाना खा ला, हम बना देने। अभी हम खाना नहीं खेबै, हम कनिका ओकरा कहि के अबै छियै, एगो बात एगो बतियाइ के छल, प्राइवेट बात बतियाइ के। चल हम जाइ छलै। मामा हो। हाँ बैठल कहलियै मामी भोरे भोरे कतऽ चलि गेलियै पिता कऽ? ए की कहियो कि तोहर मामी हम ना तोरे बारे में जो कुछ कुछ कह देलिए ना कि एना नहीं बाजे के लागी एना नहीं करे के लागी से ये गाल मुंह फुला के भाग गेलै कह ना। उ कथी एहन कह देलो से उ चलि गेलै या गए गे ओकरा हम कह देलिए कि सब दिन आगू ई लवली अहिए रहते अहिए पढ़ते लिखते ओही लागी ओकरा ओ छाती फाटि गेलिए। लेकिन ओहि बात के लागी तू टेंशन नहीं ले कि हम छी ने सब कुछ हम झेल लेबे तू पर। आ हो मामा तू हमरा ई बात कहाँ कहला एको बेरी से मामी एना एना बजी है? गे बौआ ओ बात सब तोरा कहबो तो तोरा माइंड में असर करतो पढ़े में ध्यान नहीं जतो उधर तो सब पर ध्यान नहीं दे ले पढ़ लिख हम जाइ छी तू सब ओना तो सोचे लगी छे। हम ये जहिया से एली तहिया से बुझाइ मामी के दुख भऽ गेलै ओकरा हम पसंद नहीं छलियै हम आरो तो बैठ गेलियै तऽ बुझाइ वही पीत से चलि गेल होतै। ओनो तो कोनो बात होतै तऽ मामा हमरा कहबे करतै। होमवर्क पहिले बना लै छी। सर बड़ी मौगी हमरा टेंशन में धऽ देलक कि करिए नहीं करी समझ में न अबैया। सर कहीं मौगी के बात पर जब हम कहीं शादी ब्याह अपना बेटा के कऽ लेली तो हमर बेटा के जिंदगी नाश भऽ जाए। नहीं नहीं हम मौगी के बात पर नहीं रहबै जे आदमी जे नंबर देने ओहि आदमी से पहिने हम बतियाइ छी तकर बादे हम कोनो डिसीजन लेब। घंटी तऽ जाइ ही उठत तब ने। हेलो जी नमस्कार जी ई नंबर अपने के देलकै है एक आदमी हमरा शादी ब्याह के सिलसिला में ई ठीके नंबर पड़ले कि केना? जी जी ई ठीके नंबर है कहू ना अपने। ए लड़की वाला बात हाँ हाँ अरे अहाँ जेहन लड़की लेबै तेहन अहाँके भेट जायत। अहाँ पढ़ल लिखल लड़की लेब कि मूर्ख चपाट लड़की लेब कि डॉक्टर लड़की लेब कि इंजीनियर लड़की लेब अहाँ जेहन कहू तेहन भेट जायत अहाँके। सुनल जाओ ना सुनल जाओ ना नहीं नहीं ओते भारी नहीं चलते जी ओते भारी हमरा घर में हमरा बेटा से नहीं उठती की कहलिए हमरा मीडियमे साइज के चाही जी जे हमरा घर परिवार के देखे हमरा घर परिवार के वो अपन घर बुझे जी हाँ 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 तो पठाओ ना पठाइल जाओ। ठीक है हम अखने भेजै छी अहाँके अखने जस्टे अहाँके पठा रहल छी 1 मिनट के अंदर रुक जाओ। हेलो हाँ हम पठा देली फोटो देखब अहाँके मोबाइल में जायत। अभी टोटो नहीं हाँ यौ टोटो बोल गेल रुक जाओ 1 मिनट होल्डे में रहब। अरे सबके मुँह कंटेंट आ है। हेलो यौ सुनू त एगो बात कहै छी ई फोटो जे हमरा निश्चिंत से देखे पड़ती बढ़िया से आँखि खोलि के की एना कल जाओ ना धरफड़ धरफड़ में हम बढ़िया से नहीं देखे सकब। अपने फोन काट दिया हम देख के तब अपने के फोन करब होते ना। जी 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 अपने निश्चिंत भऽ के देखू घर परिवार के देखाओ अपने के जे पसंद भऽ जेतै तो हमरा अहाँ फोन कऽ के कहि देब बस भऽ गेलै। जी जी होते होते रखू रखू रखू। सर की करू लड़की के देख के तो हमरा माथा चन्हराइया नहीं हमरा तो नहीं पसंद है ई लड़की तो एक बेर हम ई लड़की के छौड़ा के देखा दै छी कहीं छौड़ा के पसंद भऽ जाए तो ओकरा दुनू के जीवन जीवऽ के है। और छौड़ा लग जाइ छी हम देखाइए दै छी कैला हम लेट करू। नीत हमर बतली तले है ताल दोसर बतली रे रे रुपदान सुन बेटा सुन कथी बात कहली वा न रहियो कहने शादी ब्याह वाला बात हाँ तो देखी ना फोन केने छली ना एक आदमी नंबर छली देने लड़की के फोटो है पठेने देखी तो ये लड़की देख सुंदरे हो कथी बोलू रे ई थुनल है पुला थु थुनल दै ह ई ना हो पसंद पक ला रुक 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 दा दोसर गाम देखावा दोसरो है देने पठेने 5-6 गो लड़की के फोटो पठेने ई देख ई वाली देख ई वाली देखी बढ़िया से देख। ई ललती तो थीते है थाल दे हाल तो दोले दोल है लेकिन बा हो इतना दिल वाला है दूर बेवकूफ नहीं तो तोरा इहो ना पसंद हो तनी दोले ते तलता। अच्छा रुक रुक ई वाला देखी ई वाला देखी तू दे दैया आई थौली के त नाते ने बुझाई है देना बुझाई नाथ तोथी नदी में धस गेल है बेतले थपिया तरफ ला। अबे मार बुझे चमेटा ना अपने के ना जा ससुरा नहीं तो खराब लड़की सब आ कनिका पाए तो सब में रह जेतौ तोरा में तो नीचा से ऊपरी पाए पाए हो। आ खोजे छै हीरोइन। ते तू बा तू तेला माई के बड़ा त पहले तरह ला हम नी थोय देबे लुपतन ते। अच्छा रुक रुक, एगो लड़की औरो देखी, आ देखी ई जींस वाली के देखी। जींस वाली है? देखी कते सुंदर है, देखी खोखी निकल लाओ। दे माई दे आ फुआ ला ला। एहि में से तोरा एको को पसंद है? नहीं, एहि थौली के तो थाला दिका मुँह है। तो आब हम कौन दुकान में से छौरी जका केस रहे छै मुँह रहे लग दुकान में मिली लड़की रे। तू दान तू दो थल तो बुल पुलान ते तो ह देलुक तन माथे बियाह तलते ते तू थुंदल तनी आता। जो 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 हम बुझलियो, एक दिन एना हो कि छेड़ते छेड़ते तू ही छटा जाइ है। ले जो तथी हमरा में तथी ते तमी दे हम छटा देब। थाल हम परू में तुम तुम भूत कोल थी हमरा में तथी ते तमी है। हमर बाऊ बात ने बुद्धि दाती माई ते तो ह। देखै छी छड़ा बिछा गे my गे my गे केहन दशा कऽ देल है कपड़ा लत्ता के। अही दुआरे हम ई ब्लैंकेट एहि कोढ़िबा के नहीं दैत रहिए, लेकिन मर्दबा जिद कऽ के देबा देलकै। केहन एहि करिया झामर कऽ देले गे my, हम केना छू, हमरा तऽ छुए के मन नहीं करिया। मन तऽ करिया जोहर खिया देती धछियाबा के मार के फेंक माय देती। दाय my अतिया पहिला एते दांत खसती छै तू से कह ना। दे my बैठ ना my दे बाबू ने। हाँ। हमरा लादी ललती देखलती आ एक तो ता सुंदर नहीं छले, हमरा पीत ला देलती है। एको गो लड़की सुंदर नहीं छले रे? नहीं दा एको ता सुंदर नहीं छले, ताल गो लड़की लेने छले। आ थब एगो के नाथ उदल ते एगो नाथ पटकल एगो ते एकदम ताली धामल एगो के थाला दिका कियथ। आई रे तेहन लड़की के फोटो बाप देखल को तोरा? हां। आई रे एते सुंदर भक ओहनो नक पचकी सब जरे बियाह करबे। तो हम अब तब ने हम तुम्हारे मिल दब हम नहीं तलबे हन तब तो। रे कुमारे तू कैला मरबे रे, हमरा हिसाब से चलबे बेटा त एक पर एक लड़की हम गाड़ी में ध देबौ आ तब तू पसंद करबे जे के राजू रे तू बियाह करबे। तथी केहन तता होते माय दे रे तोरा ना चुटकी में हम बियाह करवा देब, लेकिन हमर बात चल पड़तो। हम बाप तो बात चलबे न चलबे, हम तोहर बात चलू ने। नहीं रे जेना गिरगिट जे एक एक रति पे रंग बदली तेना तू रंग बदलै छे। नहीं my हम मताइल मन लावा मताइल तो तिलिया थाते तो तू my हम तोले बात चलबो। चलबही? हां। तो सुन। हां। हमर दीदी ना हां जे तोरा मौसी होता। हां मौसी आबित रहे। एक हां आता हूं गेल रहे। हां। वही गांव में एगो लड़की है आ हमरा मोबाइल में फोटो हम देखा देबो। तो my they हमरा बियाह चलते उ बियाह कर तू रे मुंह बैल है डोका लेखा बियाह करे लागी, खाली तू राजी हो ना। My they हम सुंदर थी हो। सुंदर रे तू तो चांद के टुकड़ा छे। तो हम नीचा में थी my they. तो ये तो चांद ऊपर में रहता तू नीचा वाला चांद छे। My they तू जल्दी जल्दी चल, हम बात बाप तो बात तेला तलब तेला तलब। हां तो उहे ना बाप से के पूछ पाछ करबे रे। तू हमरा लै दी तू दोदा लदा दल्दी देखबी एखन फोटो अतनी ने दत में आओ। जो न त घरे हम घरी देखेबे ताले तोर बिछाना उछाना झाड़ दै छियो। बढ़िया के झाड़ दे। बियाह करैया एहन न लड़की हम तोरा खोज के बियाह करेबा जे उंगरी पर तू ना बाप आ बेटा के नचाबे आ हमरा हिसाब से चले। कनी हम बिछाना पहले झाड़ दै छियै, नहीं तो जीहो ब्लैंकेट हमरा दहेज में देल हमर बाप माता तहु के सत्यानाश कर के धऽ देत। मामा कहल कि हमरा भंटा तोड़ के लाब आ सब भंटा तो खींचे खींचे है, ई जे तोड़ लेबै तो फेरो हमरा को बातो नहीं कहे मामा। एको गो रहते जुआइल तब ने तोड़ लेबै, एक साँझ के भऽ जैतै। अग्नि। हाँ मामा। कथी करै छै? तू कहले छलो भंटा तोरा सब तो खींचे है। अच्छा छोड़ उ भंटा संटा के बात छोड़, एमहर या। कथी है? कहली वा कथी अब तो पढ़ू लिखू में टैलेंट छे, तोहर साथियो सब निमन निमन सब हो ने, तो हमरा विचार से आब सोचलिए कथी से आब हमरो एकटा देखी ललसा है, जबरदस्ती नहीं कहि रहल छियो, मात्र एगो हमर ललसा है कि तू कथी कह चाहे छ खोल के कह ना, हम नहीं बुझलियो तोर बात। देखी बौआ हम बहुते गोटे के ब्याह शादी करवा देलिए। हाँ तू तो से करैला। हाँ कर कुटुम्ब सब में सब जब तक तू पूछबही ना तब तो हम ही छी सब तोर ब्याह शादी करबै ने, बुझलै कि ना? तो हमरा कथी कहै चाहै छ? आ तोरा इहे हम कह चाहै छियो कि हमरो मन आब होइया कि तोरो कतौ देखतियै लड़का उड़का। हो मामा तू फेरो ब्याह पर बात पर चल गेला, अभी हम एस एल सी ओ देली गा से कह कम से कम 12 क्लियर होय दा कुछो करबै तब ना। देखी बौआ, बुझली तू 12 क्लास पास क के तू बियाह शादी करे के सोचने छे। हाँ। लेकिन अपने गांव में देखी त उ चलित्रा के जे बेटी है एस एल सी पास रह कइने आ ओकरा बियाह शादी क देलके आ फिर ससुरा में जाके फिर पढ़ छै, ओकरा पढ़े के मन रहे त पढ़ रहल है। तो सबके वहन घर पर नहीं भेटे है, आ हम पहले पढ़ाई क्लियर करबै कुछ बन जेबै अपना दम पर रहबै तब ने बियाह करबै। नहीं ठीके छै, तू पढ़बो लिखबो कर, अखने थोड़ी बियाह शादी करबै, अखन त हम खोजबै एम्हर एम्हर देखबै तखन ने बियाह शादी के बात करबै हैं। देखी भगिनी, हमर एकटा भगिनी छियै, आइ हम तोरा पढ़बी लिखबी छियौ, हमरो आशा है कि तोहर हम कन्यादान करती, तोहर बियाह शादी क के पठा दितियौ त हमरा ई लगैत कि हम गंगा नहा लेली। जा मामा तोरा जे मन हुए से कर। हट गे बुआ गे गे, देखी लजा गेली ई छौड़ी। अच्छा हो नहीं कोनो बात, बेटी चाटी त एहने लजा जाइ छै। देखै छी भंटा है कि नहीं। हम थाला बात बुझ गेली यार, हमरा बाबू ते मन में पूरा थोत है। थाल हम अत्ते लेत लेत त तहने थिए कि बाबू हो हमरा थुंदर तनिया ते बियाह तला दिया। तो यो नत फित्ती नात वाली तेथ वाली ई थप पथबिया फोतो ढेनते हमर माय तलते मोची दाम पर बल थुंदर ललती हो ओतले थने तला देबो। अब हमरा बाप अब तोनो तेन तो तो पाए भलो था नहीं। रूपचंद कथी बन बनाय छै, कथी भेलो तोरा रे? तथु ने दाना ये था। तो तोरा कहलियो ई खर पथार बोल दे के टाइम उम के तो तू बैसल छै। हमरा पास थमई नहीं बुझला। अरे भाई एना तू केला भर के जरा तेला ने भलता है तोमर बापे ने था। तू रे तोरा कथी भेलो बा? तथु ने भेलिया ताले ने तू हमर बाप ने था। देखी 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 कथी बजी छी हम न छी तोर बाप त तोर बाप आउ के रे? तो ये हमरा नहीं था। सुन बेटा सुन, कोना नहीं बोल, तोरा कथी भेलो जे हमरा तू कह, तू खिसियो नहीं कह। तथी नहीं भेले तोला हम लेत लेत ते तनी तिया हमरा थुंदल तनिया ताई बाहो थुंदल तनिया ताई, लेकिन तू हमरा दे त फोटो देथेला दा तब मैं ताली तेथवाली रे, सुन, या ता- दो तो तू ओइ लागी गेल ठीक है, उ नहीं पसंद त दोसर हम खोजत ओइ लागी तैला तोला तोनो तलुली नहीं। सुन बेटा, हमरा सुन। लादी my थोड़ देलती या। सुन मतारी के बात बना जो। तैला आओ मोथी दाम पर बल थुंदल तनिया है हम ओतरे थने तलम तोर बात हम नहीं तले थिया। एकर मतलब ई मौगी एकरा कान भरि देने है ना, ई मतारी के बात करे या। अच्छा सुन बेटा सुन। तथी नहीं कोनो बात कहलियो बेटा, तू तू हमरो बेटा छै ना? हाँ। तू जे कहै छै से हम मानै छी ना? हाँ। तो हमहूँ जे कहै छियै से मान, तू जे कहबे से हम करबो, ई काम धंधा कर। तैला हम my ते वादा त देने थिए, अपना मन लावा my ते दिला था त दे my तोर बात तलबो हम अपना बात अब तू तो फेर त नहीं देबे। हाँ। अच्छा रुक रुक रुक, अच्छा रुक रुक रुक, कथी? फोन अलै। हेलो जी नमस्कार। हाँ बट महाराज नहीं तर यो हमरा बेटा जोरे यहाँ दुश्मनी करा देब। अहाँ कोन लड़की के फोटो पठाए ओहिमे से कोनो लड़की के पसंद नहीं केलक हमर बेटा। कथी यो महाराज नहीं तऽ आब कहै छी हम बढ़िया लड़की के पठाबै छी। कथी? हाँ तऽ पठाउ, ओहो पठाउ, हाँ ओहो पठाउ, ओकरो हम देखा दै छी हम अपना बेटा के। यो सरकार ओते कैला पिताइ छी अपने? यो हम लड़की के फोटो पठाबि रहल छी आ तकर बाद आब हमरा साथे बात करब, बुझली कि नहि? रुकू अखने हम पठा रहल छी अहाँके। आ देखू अहाँके मोबाइल में आब जायत। जायत जायत कहाँ आयल अभी तक? हाँ रुकू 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 टनटन आयल, रुकू कटबे करू हम निश्चिंत से देख के अहाँके कहब। लावना देती थी। रुक ना पहले हमरा देखे ना दे। अरे तोरी क्या रुपचान? हाँ? अरे बेटा अरे देखी दे फोटो। कहाँ? साला हमरा देखे ना दे पहले। हाँ। दुम तेला तले था, दुम त नहीं देता पहले। हाँ, तो, तो, तो देखी बेटा ये लड़की देखी, देखी ये लड़की कितने सुपर है। हंसी निकल गेलो ना हमरो बोलो, हंसी निकल गेलो देख के। दे माई दे माई तो दे थुंदल है ओ। हाय अपना गांव में भी लड़की सर कोई अपना गांव में दी थाले तो होदी में नहीं भेती है। आ सुनते बेटा कहीं एकरा जोरे जे तोर बियाह भगल तो नसीब तोर तर तो कि न तर तो थाल के हम तो कहियो घर नहीं थोलबे। एना करबो आदमी के फोन कर दिए। ताला ताला फोन ताला। रुक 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 हम ताल ताम तलिया। हाँ बेटा तू काम कर, काम कर, देख ली तोर बात हम मान ली ना, ले तू काम कर। अब माई ते बात नहीं मानबे। हेलो हेलो हाँ हाँ फोटो चल आयल। ए फोटो तो पूरे हीरोइनी देखेबै लड़की के। हाँ। हमरा बेटा पसंद है। हाँ हमरा बेटा के पसंद है, हमर बेटा बड़ खुश है। हाँ हमरे बेटा के हंसी है। हाँ जी जी हाँ जी जी जी। होते होते रखल जाओ। नमस्कार। देखी बेटा देखी, ले तू काम कर का हम मन खुश हो ना। आब तो हम पूरा बाल के उकोड़ देबै। हम तो छियौ ना बाप। ओ आब तू हमर बाप ता। ले बेटा तू हमर बेटा छे, ले काम कर, काम कर आप। माई ते नहीं देता दिया। हाँ ये रे ओकरा हम कछु कोनो बात न कहिए, तू हम तोरा कछु कोनो बात न कहिए। अब हम तो तू नहीं तो भाई। ले तू काम कर। आ तू दल दियो ओकरा तो ठेका ठेकी वाला। हम सब चीज कर लेकिन जे कब से करे पड़ता। अब हंसी खुशी से काम धंधा करे पड़ता। दा ना तू हम ताले आदियो खोल दे छिए। तो ई काम कर ले, हम आबै छी बाजार से, कहे जे नहीं रे तू भेल तो झोरा हम काट छाट देबो। ना ना हम तलबै दस ना तू। ले कर। खाल दे हम पूरा बाली तो उते ते देबै। दे माई दे हमला तो चले तलाश में थरा था बोल तोल बियाह नहीं होतो नहीं लेलवा ताल आप देखा देबे ओतला दे फेसबुक पर पोस्ट कर देबे ताल के। वाह बौआ, बौआ लवली छे आ कत छे के बौआ? यो होते घर में सुतल है कि कथी करै? हां मामा कथी भेलो? ये कथी करै छले? बैस। कथी भेलो से? कथू नहीं बैठल छले ओहिने। नहीं हमरा नहीं कुछो भेला। सुन न कथी कहै छियौ, ए तोरा लागि एगो लड़का खोज देलियौ। लड़का खोज देलहो? आइ हो मामा तोरा हम तो कहने ही छलियो कि हम बियाह शादी अखने नहीं करऽ चाहै छी, आ तब तू केना फेरो से लड़का खोज के राखि लेलहो? गे बौआ तू नहीं करऽ चाहै छै बियाह शादी, हम मालूम है हमरा ई बात, लेकिन हमहूँ तो मजबूर छी। मजबूर? तू केला मजबूर छा? देखी बौआ तोहर मामी छलौ आइ हमरा फोन कयने। अबै है मामी? नहीं अबै है, ओ सीधे अल्डे टल्ले बतियाइ छै, कहै छै कथी जब तक लवली ओहि घर में रहतै तब तक हम नहीं अबै, बुझलै? तही दुआरे सोचली हे बौआ एकटा लड़का खोजि देने छियौ, बियाह शादी केहनो कऽ ले आ तो अपना घर द्वार चलि जेबै तऽ ओहो चलि अतै। आइ हो मामा अते बात भऽ गेलै, तू हमरा आइ तकली नहीं कहला। हम तोरा तही दिन में कहलियो कि हमरा एहि घर में नहीं राख, हम कतहु चलि जायब, कतहु गुजारा कऽ लेब, आ तू हमरा रखला आ तोरा दुनू प्राणी में अते भऽ गेलो नहीं आब हमरा कारण से। अब कथी करबै बौआ, ओकरे जकाँ हमहूँ भऽ जाउ? आँय कोनो टेंशन चिंता के बात नहीं कर, लड़को बढ़िया है, पढ़ल लिखल है, घर द्वार नीक है, बुझलै कि ना? कोनो चीज के समस्या तोरा नहीं होतो। मामा तू बियाह शादी के बात छोड़ दो, रह गेलै हमरे बात ना, हम घर से चलि जेबै तऽ मामी तऽ अयतै, तो हम एना करै छी हम कतहु चलि जाइ छी अनाथ आश्रम में, चाहे कतहु चाहे कतहु रूम में भाड़ा लग के केकरो काम उम कऽ के आ हम गुजारा कऽ लेब, बियाह शादी छोड़ि दो। देखी बौआ देखी देख, नहीं ओना नहीं बजै छी लोग, आइ गे एहि गाँव के समाज हमरा कथी कहतै तू चलि जेबही तऽ? हे बौआ हाथ जोड़ छी तोरा सामने में, बुझलही कि नहीं? ओना नहीं बात बुझलै, तोहर मामी चलि अतै घर में तऽ कोनो हमरा अथी नहीं हेतै, बुझलही कि ना? तोरो हम नीक घर छी खोजि देने, तो देखी तोरा आबही के मन करतौ ने घर में तो 2 दिन 4 दिन के लागी तू आबि सकै छै, तोहर मामी एक शब्द नहीं बजतै, बुझलही कि नहीं? तू जे अखन चलि जेबही तोरा काका काकी सबके हम मुँह देखाबे लायक रहबै? कहतै कथी कहते हमरा? से बात तो तू सहिए कहै छौ मामा। हाँ बौआ है केहनो के तू बियाह शादी कऽ ले, हम कोनो तोरा खराब घर में नहीं कऽ देबौ बियाह बौआ। तू छोड़ ओ बात सब ठीक है, तोरा हम बियाह कऽ के घर से चलि जेबै ने तऽ कतहु हमरा केहनो घर खोजि दा, हम कतहु एडजस्ट कऽ लेबै, तू खाली ठीक है हमर बियाह कऽ दा, मामी चलि दे ना, हमरा लागी सबसे बड़का बात उहे है। हाँ हाँ ठीक है बुआ, तऽ हम ओकरा से बात करू? करो न होते, आब कथी करिए तऽ आब हालात के हाथे मजबूर छियै ना। हाँ हाँ। मामी नहीं अयती तऽ गांव के लोग तोरो कथी कहतो कि भगनी के कारण से घरवाली के छोड़ देने। हाँ छोड़ देने, आ उहो तेहन तेहन बात हमरा कहल कि तोहर मामी कहै छलियै ओकरा मारि दू काटि दू तखने आबि कहता, एगो हमर भगिनी हवा तकरा हम मारि दू काटि दू कभी नहीं। मामा हो तोरा से ने एकटा छोटका रिक्वेस्ट करै छियो, मामी हमरा गाढ़े बात पड़ते मारबो करते ने हम बर्दाश्त कऽ लेबै, लेकिन हमर बियाह शादी में मामी के कहियो आबऽ लागी रहते तो हमरो लागत कि हमर अपन आदमी सब है। ना बाप रे बाप केहन बात बजै छै बौआ, कि ऊ जे अतौ तोरा बियाह में तो तोहर बियाह बियाहे रहि जतौ, कि एक नंबर के जरन थे तोरा से एते जरै छौ ना कि बाते छोड़ दे। गे एहिठाम हमर दियाद सब हवे ना, गे एहिठाम हमर काका काकी सब गोटे हवे, सब गोटे मिलजुल के तोरा नीक से विदाई हम करब ने, आ जब तू चलि जइहे तब ओकरा बजा के हम परीक्षा लेबै ने। होते मामा तोरा जेना नीक बुझाइ हो ना तो तेना कर, आब हम कथी कहियो एहिमे। हाँ तोरो नीके रहतो। हमर भगिनी मानि गेलै, आब हम जाइ छियै ओहि लड़का वाला साथे पूरे फाइनल ताइनल कइए लेबै आ लड़का होतै तऽ तखने बजा के लड़को के देख लेबै आ नहि होतै तऽ बियाह शादीमे एक बेर देखबै। कोनो लड़का थोड़ी ने खराब होतै, कहै छी पढ़ल लिखल है। नहि, एकटा काम करै छी, ओकरा घर ही चलि जाइ छी, लड़को देख लेब आ ओहिठाम सब बातो विचार कऽ लेब। सोठी फाड़ि लेले आ फटलहबे कपड़ा सब से हमरा से खिचौत उल्टा पुल्टा दै छियै। कथी करै छी? ए सुनू एम्हर। कैला टेल भऽ के बजै छियै? सुनू, टेढ़ भऽ के हम नहि बजै छी। टेढ़ जे सोच अहाँके हेबै ओहि सोचके सीधा करू। अहाँके बारेमे हमरा बहुते कुछ मालूम भेल, बुझली कि ना? हे आ बेसी हमरा लग अहाँ टेढ़ टेढ़ नहि कहू, नहि तऽ हम ओ टेढ़ नहि बुझब कोनो बात। केला ना बाजू ये, केला ना बाजू टेढ़ टेढ़। कथी ये? ओ छोरा के अहाँ कथी सिखबी पढ़ाबै छियै? कथी सिखबी पढ़ाबै कहि दै छी हमरा बेटा के अगुआ आबे वाला हब, हम लगेने बुझेने छी ओहि छौड़ा के बारे में। ओहि अगुआ ला जे कोनो हिरिंग फिरिंग भेल आ हमरा बेटा के जे रिश्ता जे बिगड़ल तऽ हमरा से बुरा कोई न होय। आइए जब हम लड़की अपने से देखबे कर छी तऽ अहाँ कैला अगुआ बजेले से कहै छी हम? कैला बजेलिए से कहै छी हम? कथी लागी अगुआ आबी है? शादी बियाह के अगुआ आबी ना, हम अपना बेटा के बियाह करे के लागी अगुआ बजेलिए, बुझलिए? तऽ ई बात केकरा से अहाँ पुछलिए? हमरा को बाजी घर में पुछलिए, जानकारी देलिए जे अगुआ आबल है? अहाँ से पूछ के अगुआ के बजाऊ हम? अहाँ से पूछ के हम अपना बेटा के शादी बियाह करू? नहीं नहीं, तो हमरा से बिना पूछले बियाह करू तऽ घर में के करत? यहाँ के मरलबा अहाँ बहु। चुपचाप रहू। अहाँ के कारण से हमरा बेटा के जीवन बर्बाद भऽ जायत। हाँ, हम नहीं चाहे छी कि हमर जीवन बर्बाद भेले है, हमरा बेटो के जीवन बर्बाद भऽ कैला जायत। नहीं, कैला हम ही तो जिंदगी बर्बाद कर चुपचाप रहू, देलियै। अगुआ आबे वाला है, हर हर खटखट नहीं करू। सुबह सुबह हमरा बेटा के देख देखै छी केहन बियाह होइया। बजाओ बजाओ, हमहूँ ने कुछ अच्छा बजाबे। बेटा छै बाबू, हम जाइ छियै। कत्ता? स्कूल। सुन बेटा सुन। अथी सुन, तोरा कहै छौ तोरा स्कूल जाय के नहीं आई बेटा, स्कूल नहीं जो। आ छुट्टी? छुट्टी ना है, है तो पढ़ाई है। बियाह करू बाप। घर देखी चुपचाप रहब कि ना रहब? तोहर घर देखी आबि रहल बेटा, बुझली? तोरा देखतो सुनतो आ पसंद करतो, एहि दुआरे तू स्कूल नहीं जो। ये आ नथित ले ले। बड़ बड़ सुपर लगी छै बेटा, तू बड़ बढ़िया लगी छै, बढ़िया लगी छै। ले माय दे। चल सुन। हैं? तू ओकरा कैला तो कुछो कहै छी? तो ताई आलते बना दे। हम बनायब अपने, तोहर सब चीज हम छी तऽ हम अपने बनायब। तोरा अगुआ जे जे कहतौ से चलि चलि चलि। हाँ हाँ, हम भाई देती। हाँ, जो जो तू जो। कहल जाओ कि जे अयली है तऽ कोनो दिक्कत तऽ नहि ने भेला? ना ना, कोनो दिक्कत नहीं भेलै, एकदम बहुत बढ़िया से हम सब एलियै। बढ़िया से एलियै। बढ़िया से अयलियै ने? जी, जी। थाल उल तऽ नहि पड़ला? ए, गली में ठाल छली कि कहीं गली में तऽ गली में गली के ओम्हर फर्स्ट क्लास रोड हवे है ना? हाँ हाँ। बात ये बेर के जे जीतल है ना वार्ड अध्यक्ष, जे अपने फाइनल के आदमी है, ओहि दुआरे पिचिंगे करवा देलकै या। ए तो बढ़िया एना बात। करू ना अथी, ताले हम जलपान के देखै छियै। जल अभी अभी रह दियौ, अभी रह दियौ ना। कैला कखन बेरिये में खबै से? हाँ, एक बेर सब बात विचार कऽ लै छियै आ तकर बाद जाही काल में जे बाते विचार करू। कहलियै लड़का कते पढ़ल लिखल है? यौ बियाह हमरा नहीं करे के है, बियाह करे के लड़का के, तो सारा बात अहाँ लड़के से पूछबै, बुझलियै? तऽ एना करू ने यौ, गप सब तो हेबे करतै, सबसे पहिले लड़का बोलाउ ने। हाँ तऽ ई भेल ने एगो तरीका। रे बेटा रूपचंद छै रे, हे हे या या रे बेटा अभी है। आ जे पूछतौ सेहे जवाब दिहे। आबो बैठू बैठू ने बैठू। बैठ बैठ बेटा बैठ। बैसू बैसू, नहि कोनो बात। पूछियो जे जे पूछे के से से। पूछि लै छी। बौआ आप अहाँ अपन नाम कहियौ तऽ। हमर नाम लुप्तन। आ बाबू के नाम? अथगलुआ। ए, कतेमे पढ़ै छियै? 10 क्लास। ए, 10 क्लास में। तऽ ई काजर टीका केला लगेने छै एना कऽ? दथई पड़ऽ वाला है ने, नदलिया दे लोग थब। ए, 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 ठीके छै, ओना देखै सुनैमे ठीके लागल, हमरा पसन्द है। हो अमर भैया, हमरा बात कही का? ए की बात? हाँ हाँ, बात विचार करू नहीं कोनो बात। हमरा में बात कही थी। हो भैया, एगो चीज के विचार केलो तू? कथी? हो ई लड़का तो पूरा तोतराइ छै। लड़का तोतराइ छै तऽ की भेल? हो ई लवली के लागी न ठीक हो। सुन पहिले हमर बात सुन, आराम से सुन। बुझी छी लड़की लवली के लागी नहीं ठीक, लेकिन हमरा एकटा ई इच्छा है कि ई जे घर से चलि जेतै तऽ हमर घर वाली हमरा घरे चलि आयत ने। आ तोतराहे है तऽ की करबै हम? देखो भैया, से तो ओहिमे हमरा तो कोनो मतलब नहीं, लेकिन तोरे लागि कहै छलियो। खैर तोरा जे मन हो से तू करा, हम तो सेहे ने कहबो। हाँ हाँ, तू चुपचाप रह, बेसी हमरा दिमाग नहीं दे, जेहन है तेहन बड्ड नीक है। चल जाओ। ए या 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 बैसल जा बैसल जा। सुनल जा ने? हाँ। कहलियै हमरा सबके अपन बात विचार जे छलै से तऽ कैलियै जी। आ हमरा अहाँके लड़का पूरे पसंद है। हाँ तो लड़के छाटे वाला हेबे न करे त। जी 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 हाँ। तो एना कल जाओ ना तो अगाड़ी के बात कल जाओ। हाँ, अगाड़ी के बात एकदम जेना होइ छै, जते जल्दी होइ छै ओकरा कल जाओ। एना करू कुटुम, अब लड़का पसंद है, लड़की हमरो पसंद है, तो चलू जलपान तलपान करू। हाँ। आ जे बाद बाकी बात है ना से अपने के फोनो में बात ही हाँ, हाँ। बाबू थुना ना हम दाओ। हाँ बेटा जो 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 लजाई है। हाँ, अब पहली पहली बार शादी ब्याह होइ छै ना, वही दुआरे एना कल जाओ, चलू जलपान तलपान करू। होते होते। अच्छा। अरे आल जाओ आल जाओ। भाई दे अब हमर बियाह पूरा फाइनल भ गेलै ना। हाँ हाँ आब भऽ जेतौ तोहर बियाह, एना कर घरे जाता। अब माई दे मुठियो तो बुला ली है आ तू हो बढ़िया थाली पहनी आ नाच कलिए 10 दिन पहले था। हाँ हाँ तो जो ना घरे घरे जो आई कपड़ा लत्ता खोली है आ घरे बैठा जा। आ ताती आरी जाइ ते दिला। हाँ जो हौदी कह दे, आलते। हाँ जो कह दे जो कोरही बा कते खुश हब। ई मर्दावा ना सुधरे वाला नहीं है। अच्छा ठीके है, अखन तक घर देखिए भेलुआ ना, बियाह केना हुआ दै छियो हमहूँ देखै छियो, नहीं नतीजा लगा के धऽ देल तऽ फेर कहिया।